धीरे धीरे दोकानमे कमले जाइ है कऽ। कोन सामान सब कम भेलै, कनि लिस्ट बना लै छियै कऽ। मसाला सब तऽ हइए है, तेल कम भऽ गेलै, बिस्कुट जे है, डिम लाइट है, वाला नहीं, पाँच वाला मेरी गोल्ड लिख दै छै। के बाद जे है सर्फ है कि नहि? सर्फो एक साल खतम। एते पूँजी लगबै छै, ताहि दुआरे कहै कि गाँव घरमे दोकान कतबो रुपैआ लगा देबै, गाँव घरमे दोकान खोलि लेबै, लेकिन एको गोटा बस सब तऽ उधारिये उधारीमे चलि जाय। कॉपी कलम। ये मंगला बुआ। की भेल भौजी? कहली कि कुछ सामान लैके छलै। नहीं भौजी, हम सामान सब नहीं देब। देखै छियै दोकान हमर खाली भऽ गेलै हँ, कुछो नजरमे आ रहल है? कते पैसा फंसेने छलियै? 50,000 रुपया फंसेने छलियै। ये बौआ, अहाँ तऽ एना नहि बजै छी कि नहि, जेनाकि लगै छै कि जे सब सामान अहाँके उठा कऽ हमही लऽ गेलहुँ हन। अहाँ पिछला उधारी पाइ देलियै? दैये ने देम, आइ ने काल्हि तऽ दैये देम। अहाँके भैया पैसा नहि भेजलखिन हन, अभी काम धंधा हुनकर दऽ नहि मंदा देब चलै से सब हम छै। नहि बुझै छी। उधारी पुधारी नहि देब। हमर कनिया देखत तऽ हमरा से झगड़ा करत, लड़ाइ करत। अहाँ जाउ। सुनू ने, कहली की फेर हमर हाथ उतरे ने पकड़ू। कहली की एखन अहाँके भैया एके बेर सब हिसाब किताब चुका देब। अहाँ पहिले हिसाब केलियै ने एको बेर जे कते पैसा भेलै हँ, नहि भेलै हँ जे? जा, अहीं गाँव घरके दोकान छियै, ओहोमे अहाँ सनके दियो रहते हुए जे हम एते सोचऽ लागी तऽ भेल। देखियौ, दोकान दौरी में, बिजनेस में रिश्तेदारी के नहीं फरमाइयो। दोकान अलग है, बिजनेस अलग है, आ भाभी या देवर ई सब अलग है। कनी सब छोड़ू। आइयो देवर के रहते जे हम दोसर दोकानदार लगन जेबै से नीक लागत? सुनू ने, केन दऽ दियौ ने कनि मनिया के तऽ जरूरी छै। ना। एके डेढ़े सए के सामान लेब। नहीं, हम कुछो नहीं देब, उधारी पुधारी नहीं देब। जाओ। नहि। दोसर दोकान में अपन लऽ लेब। कोन अहाँके 200 रुपैआ के तऽ उधार के लेने छी से रखू ने। अहाँ तऽ एकदम से छी कि जे खाली रजिस्टरे उल्टा ऊपर लागल रहै छै। ये मंगलाबू आइयो। अच्छा, ई को खाना पीना खैलो कि नहि? खाना पीना सब खा लेल छी। खा लेलियै? अच्छा, कनिया ये बढ़िआँ? हाँ, बढ़िया है। सुनू ने, दियौ ने, कुटुम्ब बैठल छै घर पर। तऽ आइ लास्ट हम अहाँके दै छी, बुझलियै? जे सामान लैके है लऽ लिअ, काल्हि से हम नहि देब कोनो चीज। बताउ, कथी सब लेबै? कनि चाय पत्ती दऽ दियौ। चाय पत्ती लेबै? हँ, एगो पैकेट। आरो? आ एगो पैकेट बिस्कुट के डिब्बा दऽ दियौ। कोन बिस्कुट लेबै, बाजू। दऽ दियौ ने जे छै से, कुटुम्ब खैतै। मेरी गोल्ड दियौ। हँ। लिअ। हँ। आर कथी कहलियै? जल्दी जल्दी बाजू ने, नहि तऽ हमर चाय कनिया पत्ती देखत तऽ दियौ। झगड़ो करत हमरा से। कि देखने छी, गेल रहियै बाजार पर, बुझलियै? चुनफुकना के दोकान नहि यऽ, ओकरे दोकान से एलियै हन अभी कुछ कुछ लऽ कऽ। क्या गो लेबै चाय पत्ती ये? यो कते वाला ये? दऽ दियौ ने एगो छलियै। 10 वाला है। फाड़ि देत, फाड़ि देत, सरिया कऽ घीचू। एगो फाड़ि दू? नहि नहि नहि, फाड़ियौ नहि, दऽ दियौ छलियै बराबर। लऽ लै छियै एके बेर, कहूँ देत कि नहि देत घूरि कऽ तब। लिए। आओर कथी लेबै? आँय, आउ। बिस्किट भऽ गेल, एगो चाय खैनी के पत्ती। पुड़िया दऽ दियौ। खैनियो खाइ छियै? ये हम नहि खाइ छियै, अहाँके काका कहने छलखिन ने अबै लए। अहूँ खाइत होब, के देखे गेल? आब तऽ जमाने उल्टा भऽ गेलै। आओर कथी लेबै? यो। जल्दी जल्दी बाजू ने। आओर कथी दिन कहलकै रहए धिया पुता हमर। एहिमे से की छियै? दऽ दियौ खायवला। लिअ। आ एगो सरफ के पैकेट दऽ दियौ। हँ, आ कहलहुँ की की? आ लिख दियौ। ठीक है, तऽ लिखा दिअ ने। पहिले लिखाउ ने, कथी सब लेलियै। यो, एगो सरफ लेलहुँ, एगो बिस्कुट लेलहुँ, चाय पत्ती लेलहुँ, खैनी लेलहुँ, आओर कहाँ किछो लेलहुँ? सर्फ भऽ गेल, बिस्किट भऽ गेल, चाय पत्ती, आरो खैनी। कुटुम बैठल छै बड़ी काल से, बुढ़वा फोन करै छै। हँ हँ, आबि गेलियन, तुरते आबि गेलियन। टोटल 240 रुपया भऽ गेल। ये मैं आयो इतना सामान के केना 240 ए भऽ क्या गेल? भऽ गेलै चाय पत्तिए भऽ गेल 100 अच्छा रुपैआ ठीक छै, लिख लू, लिख लू तऽ। ठीक लिख है लेब। पैसा लेकिन दऽ देबै, सबटा हिसाब बारी कऽ लेब। अच्छा दऽ देब। ये कतऽ जेबै अहाँके पैसा लऽ कऽ हमे? आइयो की ई औरत सब दिन कथी लए आबै छै? सामान ले लाबै कि कथी लाबै? सामान लए आबै छै तऽ ओकरा हम दू बेर देखलियै हन आबै। सामान लेतै तऽ 2 बेर एतै, 4 बेर एतै, भरि दिन लेतै ने सामान। तऽ भरि दिन अहाँके वएह एकटा ग्राहक मिलैया और नहि कोइ दुनियामे ग्राहक मिलैया? हैं, केना बुझाय हमरा? अहाँके कहै के मतलब की है? हमरा कहै के मतलब की है, हमरा दुकान में पहिले घुसा दिअ। बाप रे, आइया की हमर बाप अहाँके ई दोकान खोलि देलक। अहाँके अपना आया उपाय नहि रहै, अहाँ बाप के नहि रहै उपाय, लेकिन कहलक जे तो अहाँ कहलियै हमरा दोकान खोलि दिअ, हम बिजनेस करब, तऽ अहाँके बिजनेस करे ला दोकान खोलि देलक। अहाँ ई पूरा सामान की कऽ देले? देखी के ई बिस्कुट तिस्कुट, ई पाउरोटी सब, ई सब कतऽ सबटा चलि गेलै? हाँ, सबटा उधारी में चलि गेलै, और कतऽ चलि गेलै? उधारी में अहाँ नहीं उधारी लगबै छै तऽ और कोइ दुनिया में उधारी लगबै है? तऽ हम की करिए, गाँव घर के दुकान में एनाहिते होइ है, जब तक उधारी नहि देबै तऽ कोइ ग्राहक एतै? तऽ गाँव घर के दुकान में सबटा उधारिये लगे है, उधारिये लगे है ना? एहन नहीं उधारी लगबै छै, और कोइ दुनिया में उधारी लगबै छै? हे भगवान, हमरा किछु नहि फुराइया। ई मर्दबा बेटा के सदा छोड़ देत कोढ़ी बाटुन की बा कहाँ करे? फेर कहै छौ जा दौड़ा नहि करे तब दुकान छोड़ि के भागियो जेबो कऽ। कथी दुकान छोड़ के भागि? कथी दुकान छोड़ के भागि जेबी ना? दुकान छोड़ के भागि जेबे? अपना औकात नहि रहा, हमर बाप हिनका दुकान खोल देलक, अनका चीज में बड़ फुटा नहि आबै। फ्री में दुकान खोल देलको की? एते हट्ठा कट्ठा पहलवान के देलको, हमरा सब हारे ला कथी ला फ्री में खोल देलको? दहेज में तऽ कुछो देलको ने, एकटा खाली दुकान खोल देलको तऽ बड़का अथी कऽ देलको की? तऽ दहेज में तोरा की कहलको? दुकान खोल के देबो तऽ तू उधारी लगा खाली। हां, ई मग कथी लाबे है सब दिन? सामान ले लाबे, आब कथी लाबे गे? तऽ हरदम आबै है, मिनटे मिनटे आबै छै ना। मिनट पर अबै, तू ही बैठ दुकान पर, हम जाइ छियौ, रह तू ही हाँ तऽ दुकान बैठबे करबो हम, तू बिरहा करैत चला सब। कैला लिपस्टिक लगा के घर में रहै छै पर? लिपस्टिक लगा के घर में रह, अरे तोरा दिया पर से मेकअप उतरौ ने। दोसर छोड़। हट भाई, नतिया बुलकी लगेने रहै छै, अथी केने रहै छै, फैशन में चूर रहै छै। दुकान पर बैठ के देखी ने की नतीजा होइए। दोसर छोड़ी मम्मी, तोरा बाल निकल गेल, लिपस्टिक लगे ना, काजर लगे ना, बिंदी लगे ना, आ हमर तोरा लगल है, तोरा देह जोड़े हो ना? देह जोड़े। बैठ तू ही बैठ, हम जाइ छी। बैठ जो, बैठ बैठ, हाँ बैठ जो, भाग तू सब। बैठ। पूरा बिल्डा के रख देलक सबटा के। सबटा हिसाब बारी करी तू। टुनकी बा मरकी बा सरद बा कहाँ के रहता मरे वाला। बैठ तू ही, चला ही दुकान, हम जाइ छी। चलाही दुकान भूज के सबटा रख देलक, बिल्डा के रख देलक, बिरहा के रख देलक सबटा। हे भगवान, हे भगवान, कुल मर्दवा हमरा कपार में सटि गेल, हमरा किछु नहि फुराइया। मरकी बा कहाँ के रहता बाप में की हमरा कपार में सटि देलक। देखै में खाली सूरत देख देख के धो धो के चटते खाली। जादे नहीं बोले तऽ बीपी हाई भऽ जेतौ। हाँ, बीपी हाई भऽ जेतौ। ब्रिटानिया बिस्कुट का मन तो एकरा छोड़ दियो, नहीं तका पकड़ के जरा बिस्कुट के भाड़ा आबै तोरा भाड़ा। चुपचाप रह, पहले हिसाब बारी देख ले केकर केकरा हाथ पर पाई बाकी है। हिसाब बारी जाके देख जादे लही अथी कर छै खाली तऽ। तगादा जाके करही गन घर पर जा जाके। तगादा हम करिएगा, तू कथी मोरे चूल्हे में देने छी ना? तू रह दुकान पर, हम जाइ छै तगादा करे। हाँ तऽ जो कर गो, अब आइ लऽ कऽ यहाँ से कह देलियै हन, नहीं तऽ लिपस्टिक देखिए मौगी सबके ताही में तू भिल जाइहा, बुझलही? जा जल्दी से। ओकरा के दिमाग नाम के चीज नहीं है, देखे ना कथी करब नहीं करब से। हम जाइ छियो, दुकान चला ही तू। जा जा रहने तहन भी। अब तू जे केकरो देलही उधारी तऽ तोरे पाती पाती हम देख देबो बढ़ियां अच्छा जकाँ। देख लिअ, चल। तो चुपचाप पहले आ चलो तहिना तू ना आब हम पाइ दुकान लऽ पर कऽ यहाँ, पाइ आब हम लऽ कऽ दुकान से पर कहि तबो ने देलियहन। तू ही सुबह शाम दुकान चलेबी, तू देख लिए जो। सुबह शाम चलेबी। बाप रे, सब चीज के सत्यानाश कऽ के रख देलक मर्दावा के आवा के कोन कपार में हमरा साटि देलक my बाप, हमरा किछु नहि फुराइ। एकटा घर वाला लोक के नीक होइ छै सुखले दुखले, की स्थिति हमरा कऽ के रख देलक से किछु नहि हमरा फुराइया। हैं, ई कथी भेल? कथी लाते भन भना छियै आइ? कथी कथी ले भनवाना चाहिए? अहाँ क्या बेर दुकान आबै छियै सब पहिले कहू ना। आ ई तऽ दोकान आबै छै, अहाँ हरा शंख छी की? हम भी उल्टा हरा संग छी बजे, अहाँ के कथी से विचार आबै है कि ना? हमरा देहमे भिड़ाबै छै, बुझलियै? देहमे भिड़ाबै करू। हम जे दोकान के पार कऽ देबै। कथी दुकान के पार कऽ देबै? अहाँके बाप के लागल है दुकान के पार देने, बाप खोला देलियै दुकान। अहाँ बाप के छी तऽ रखू ने, हम कोनो उठैने से हर लऽ कऽ जाइ छी। अच्छा घर अच्छा अच्छा करै छी बार अहाँ करे है खाली तऽ। देख तऽ केहन मौगी छै, लोक कहै छै हे भगवान हमरा दोकान में ग्राहक, हमरा दोकान में ग्राहक आबे, आ ई कहै छै कथी लाबै छी, कथी सामान ले आबै छी, चोरी कर लाबै छी हमरा दोकान में या? एहन ग्राहक हमरा नहीं चाही, बुझलियै? हमर सामान हम तोड़ फोड़ लेतै, हमरा पगला के छोड़ देने है इसका। तऽ पागल तऽ होइ छै तऽ चल जा पागल खाना में। आ तू जो ना, हमरा दुकान पर हुरिया नहीं लाले है, अपन हुरिया कारण छौ। हैं, मैं बाप हमर देलक आ भऽ गेल तोहर दुकान। नहीं मर्दवा से गला ब्लैक किस कर लाबै छै, लिपस्टिक देखबै लाबै छै, हमरा नहीं भरे पड़तै। जो तऽ सुन। घटिया निर्लज्ज व्यक्ति के अहाँके कतऽ पैसा दे पैसा दे। नै बर्बाद एना ना कर छी। तू नहि आइया हमरा दोकान पर। बुझले अगर तोरा दोकान में थू कर देबो बाबे राजी भागत सब पट्टी कहाँ के थू करे या तो चल उल्टे देखियो त ई सबटा सामान के केना कऽ राखि देलक आ तब लऽ जाय उठा उठा के उधारी अपन से आबे के आकर गाछी चलि गेल छै अपन से नहि कमा के आ दोसर मर्दबा के आबै छै लिपस्टिक लगा लगा के देखा ले बिंदी लगा लगा के देखाबै ले निर्लज्ज हमर साँय कुत्ता है ताहि दुआरे मरे वाली कहाँ के रहितन मरकी भी मर जाते से निर्लज्ज के लाज शरम ठीक होइ छै जे गाल वाली जीत जाइ छै आ माल वाली हारि जाइ छै हमर दोकान से हमरा हकमा देलक लड़त लड़त आइ निर्लज्ज के कोनो चीज के ठेकान नहि है पत्ती बेशर्मी कहाँ के रहितन हे भगवान कुल मर्दवा कपार में से गेल एकरा चलते हम कतौ केने छी बाप रे।